पर्व तऽ हजारो होइ छै, अहाँ सबके पते हैत। अपन सबके हिन्दुस्तानमे पर्वके देश मानल जाइ छै, सनातन धर्ममे पर्वे पर्व होइ छै, लेकिन एकेटा पर्व जे छै ओकरा महापर्व किया कहल जाइ छै? अपन मिथिलामे मनायल जाइए छठि महापर्व, किएकि ई जे पर्व छै ने, ई दिलके सुकून दै छै, अपन कल्चरके देखबै छै। एहिमे अपना सब दीपावलीमे, जेना लास्ट वीडियोमे कहने छलहुँ, मात्र घर दुआरि साफ करै छी, ओहिमे पूरा जल संसाधन, यदि अपन नदी नाला रोड सब किछुके सफाइ होइ छै। एकटा अलगे उमङ्ग होइ छै, लागै छै कि ई जे 3-4 दिन जे छठिके होइ छै, नहाय खायसँ जे स्टार्ट होइ छै आ भोरका अर्घ तक, लागै छै जिन्दगी इएह छै। एहिसँ बाहर आदमी सोचि नहि सकै छै किछो। अहाँके बहुत आदमी एहन हेबै जे मतलब अहाँ नोटिस करबै, जहन छठि पर्व अबै छै, अहाँके छठिके अलावा अपन जिन्दगीमे बहुत सारा टेंशन यऽ, सब किछु बिसरि कऽ बस ध्यान छठि मैयापर रहै छै। जिन्दगी फास्ट फॉरवर्ड भऽ गेलै हँ, आदमी शहरसँ के तरफ ज्यादा पहुँच गेलै हँ, गाम छुटि गेलै हँ, लेकिन ई जे पर्व छै ओ नहि छुटलै। अहाँ दिल्ली रही, बम्बइ रही, कलकत्ता रही, कोनो भी शहर रही, छठि आब सौँसे जे छै बिहारके तर्जपर, अपन मिथिलाके तर्जपर, पूरा हिन्दुस्तानमे, आओर आब हिन्दुस्तान की, जतऽ जतऽ अपन बिहारी समाजके आदमी, मैथिल समाजके आदमी छथिन, सौँसे ई छठि पर्वके मनायल जाइए। सच कहू ने तऽ बचपनके छठिके मजे किछु आओर छलै। बचपनमे हमसभ छठि जे छै, सच कही तऽ हमरा मिथिलामे ने 3 टा पर्व जे छै बहुत नीक लागैए। एकटा तऽ अहाँके भऽ गेल चौड़चन, ओहोमे खाइ पिबै लए बहुत भेटै छै। तिला संक्रान्ति, पते यऽ, चुड़लाइ तिलबा सबके लेल। एकटा छठि महापर्व, ओहिमे एतेक प्रसाद चढ़ै छै जे एकटा फाइव स्टारके मेन्यू कार्ड जे हेतै ओ फेल कऽ जेतै। हँ, ओना बहुत चीज रहै छै फाइव स्टारमे, हम ओहिपर टिप्पणी नहि कऽ रहल छी, लेकिन दिलसँ एकटा बात कहि रहल छी कि छठिके जे प्रसादके जे लिस्ट होइ छै ने, बड़ा लम्बा चौड़ा होइ छै। हमरा सब एहन पेट्टू आओर अहूँ सब जे देखैत हेबै, जाहिमे बहुत आदमी, हुनका ई पता हेतै कि छठिमे प्रसादके ने एकटा बहुत बड़का, की कही, महाप्रसाद लागै छै। ओहिमे बहुत जगह अहाँ सब देखैत हेबै कि दान पुण्यके लेल छठि सेहो मानल जाइ छै। अहाँ सब देखैत हेबै, छठि घाटपर जेबै तऽ केओ चाय फ्रीमे पियबैत रहै छै, केओ जे दूध दैत रहै छै जे अहाँ छठि व्रती सबके लेल, ठीक छै, जे मतलब जल चढ़ेथिन, दूधसँ अर्घ करथिन। तऽ अपन सबके मिथिलामे छठिके अलगे उमङ्ग छै। हँ, अफसोस ई बातके यऽ कि दिल्लीमे छी, लेकिन गर्व एहि बातके यऽ कि जतऽ छी ओतहिए छठि बड़ा नीकसँ मनायल जाइ छै। अहाँ सबके एकटा चीज हमेशा याद राखब कि अपन जे मतलब हिन्दुस्तानी सनातनी धर्म जे छै, बिहार जे छै, हमेशा जे छै अपन मिथिला क्षेत्र अपन धर्मके कहियो नहि छोड़लकै। बहुत सारा पर्व त्यौहार जे छै होइ छै, लेकिन सभटा अपग्रेड भऽ गेलै। अहाँ देखैत हेबै, दीपावली जे छै दिवाली भऽ गेलै, होली जे छै आब रङ्ग तङ्गसँ हटि कऽ मतलब दोसरे टाइपके मनायल जा रहल छै, पियल खायल ज्यादा जाइ छै, लेकिन छठि जे छलै, जेना छलै ओहिसँ ज्यादा पवित्र भेल जाइ छै। आओर ओकरा मनबैके जे तरीका छलै, मतलब आओर मतलब जेना मतलब आइसँ इतिहासमे मनायल जाइ छलै, उएह तरीका, ओहिमे कोनो मॉडर्नपन्थी नहि एलै हँ। ई बहुत नीक बात छै ने। ओना बचपनके छठि हम बड्ड मिस कऽ रहल छी, किएकि हमसभ ओहिमे एकटा एन्जॉयमेन्ट देखै छलियै। आ एखुनका जे एहि एजमे जे छठिके देखै छी तऽ बहुत गर्व भऽ रहल यऽ। एहिके पाछूके जे कहानी जनै छियै तऽ दिल जे छै बड़ा खुश भऽ जाइ छै, कहि सकै छी दिल गार्डन गार्डन भऽ जाइ छै। जय मिथिला, जय मैथिली।